हे बैगन मिरचाई आर कोबी आदि आर ले जेबै हे। हे सस्ते बेचै ला एलियन गांव सब में हे। हे हाट पेठिया से गिरहत के खेत से सस्ते में हम दऽ देबै हे। ले जा बैगन मिरचाई आदि कोबी आर हे। हे अपने बाड़ी के कोबी छै मिरचाई छै बैगन छै सस्ते दऽ देबै। हटिया से कमे रेट में दै छियै हमसब। केना दै छियै सब्जी? यो बैगन छै 30 रुपए किलो, कोबी छै 20 रुपए किलो, मिरचाई छै 15 रुपए पौआ आ आदि लेबै तऽ 10 रुपए 100 ग्राम छै। ओहिमे तऽ बैगने आ कोबी नजर आबैया। बन्धा छै यौ, लियौ ने सस्ते दए देब हम। हमर बन्धा कनिए छै। छै, हम बेच के हमर चलि जेबै। बहिन बेचै छै कोबी आदि आ हम बेचै छियै बैगन मिरचाई। अच्छा, एहि दुआरे अहाँके खाली बैगने पसन्द यऽ, ताहि दुआरे ने? यौ सूखल टटल हम अपने ने छियै तऽ मोट मोट बैगन खिएबै तब ने सब जाकऽ तगतगर हेतै। लेकिन जे बात यऽ, अहाँ बहिन के कोबी बड़ी बड़ी यऽ। तऽ तैं दुआरे कोबी बेचै छै। केना दै छियै? कीन ने लिअ सबटा, हम चलि जेबै घर। कै रुपया में दै हियै? 30 रुपए किलो दए देब। 30 रुपए किलो? हँ, बाजार में हुंडे 50 मुंडी रुपए कै किलो रुपया में दए। दै छियै? हुंडे मुंडी लेबै? हँ। अहाँ लऽ लियौ ने, 20 रुपए लगा देम, सब कोबी लऽ लू। आ ठीक है, हम जे है ने कनि हम जाइ छियै दोसर जगह। ले हमर भाई है। अच्छा। हाँ, तऽ ओकरा जे है से दऽ देबै। ले इएह कोन घर है। ओ ई घर में? कोन घर छियौ? इएह घर है। इएह घर छियै। तो अनारी जगह करै छियै हैं? नहीं, हम नहीं, की जाने गेलियै? सब दिन हमर अबै छै दीदी तैयो के नहि छै। हमर दीदी के ससुरा छियै तऽ से हमरा तऽ- से दीदी तऽ- संगे से तऽ एलियै बुझै ने छै तऽ अहाँ हमरा नया नहि नया मालूम छियै, छै ताहि दुआरे ई जे छै घरके अहाँके हाल कनि- समाचार। हमर बहिन नहि रहै एहि छै गाँवके गाँव घर में यौ। एहि गाँवके छोड़ा सब बड़ उफाट है, कनि बचि के रहब। आ कनि ताहि हमर दुआरे तऽ भाइयो जे- कहलहुँ अहाँ कीन लेबै तऽ हम तऽ चलिए जेबै। हँ चलू ठीक है, दऽ देबै, बुझलियै? ठीक छै, जाउ दऽ सबसे देबै। नमहरका वाला देबै। अच्छा, चलू ठीक है। चलू, दऽ, दऽ देबै। छौरी तोरा कहै छियौ ओहनी ठीक से your ओहिना तऽ बंगक पोता सबके नजर रहै छै छौरी मौगी पर। आँय, एक तऽ हमर सिया छोड़ि देलक ओ कन्हा छौड़ा जे आँखि मारि लेलक रहए दू बेर, तऽ बंग पोता हमर सियाल रहए पाछू पाछू ठेलल ओकर। गे दीदी, आ हम जाइ ए, छलियै सुन ने, बैगन लऽ कऽ। ओ नीक छलै, ओ कहतै तऽ चलियो जेबै ओकरा संगे। ने गे मे गे भोछिया गे बाप भाई के गे नाम दीदी टिकट में। नीक छै ओ गे। हे भगवान, छौरी काल्हि से तोरा लऽ कऽ नहि हम अयबौ। ओहिना जे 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 टोला में हम छिटा रखै छी सब छौड़ा के तोरे पर नजर रहै छै। हम जाइ छी ओकरे घर में बैगन अथी बंधा दए देबो, हम चलि जेबै। जे चल ने बेचै लए। नहि, हम जाइ छी सबटा लए लेतौ तू तऽ दए असगरे देबो। केना जेबही? ओकर छोटका भाई एते बदमाश छै से किछु कहै के ने। ओहि बेर हमरा खेहट कऽ हम चढ़ के छोटका छौड़ा- भाई संगे नहि जेबै, जेबो करू तऽ ओकरे संगे जेबै। ई छौड़ा सुपातर छै, 5 गो धिया पुता एकरा छै गो। बुढ़बा मुनसा संगे तू भगमे? दीदी ओकरा दऽ देब, चलि जायब। चल ने बेचै लए जाइ छी। चल ने, ओकर भाय कनि अथी छै तऽ कनि फुसला कनिया के दए देब, कनि आँखो मारि चल। देबै एक दू बेर। चल, चल। आ ओकरा फुसिया के दऽ देब, ओकरा बेवकूफ बना देब, अपना चलि जायब। चल, कहबै चल, तोरे चल, से बियाह करब, हम तरकारी कीन लेब। चल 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 चल। ये कतऽ गेलियै ये? ये बेलगांव वाली काकी ये ना छियै? गे ये दीदी, के छियै ये? काकी और के हल्ला करबी तऽ न लेतौ, छोरा सबके हल्ला करबी ले कनि छियै मुँहो देख के बेलगांव। लऽ बाप लेतौ। रे बा, ये तरकारी वाली अहाँ ये? हाँ, आओ ये आओ, बना बस बस हुआ बस, एनी एनी आओ। राखू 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 धरू, राखू। धरू। पहिले ओकरा भारी भारी के लग धरू। यौ। यहाँ के बहिन है? लिअ। बाप रे बा, ब्यूटीफुल एकटा अहाँ के बहिन है एकटा ये। दीदी लगे रहै तैयो तरकारी बेचै लए भुका धरू, देलक। ये। की करब? पहिले धरू तब बड़ी। बाप रे, सरिया के धरब, भारी छै हमर। बाप रे बाप। बैसू ना, बैसू ना। छोरी हटि कऽ बैठ न। अहाँ गे के दीदी, ओकरा से सटि के बैठ के सबटा तरकारी तोहर बेच देबौ। छौरी सुनू ना। छौड़ा यार बड़ खराब छै। जे ओ हमहूँ बड खराब छी, ओकरा झूठे के लाइन मारबै। अहाँ के की नाम भेल? कथी लए हमरा नाम देलाके बाद अहाँ इनाम देबै से? ये सुन न, छेटा लऽ कऽ तू एनी एनी एतऽ बैठ। एहि गाँव के छोरा सब बदमाश छै। देखी तऽ। की नाम भेल अपने के? अहाँ हमरा नाम देलाके बाद इनाम देबै से? ना, यहाँ सुंदर लगै छी देखे में तै दुआरे। ए लंगड़ा बौआ। हाँ। ई हमरा बहिन के अहाँ खरीदै लए आएल की कोबी लेब आ बैगन लेब? देखियौ, कोबियो लेबै, बैगनो लेबै, जे कहबै से लेबै, लेकिन पहिले हमरा सौदा पसन्द होतै तब ने। माल पहिले देखबै, चिखबै, परखबै, तकर बाद ने लेबै। साइज देखबै तकर बाद ने। ये ले हम नहीं अबैत रहै छी एहिठाम। ई अपने बेचारा रहिते तऽ लइए लिते। तोरा कहलियौ कि दीदी हमरा लऽ के नहि चल आ तू लऽ के एलही। जे तू तऽ आओर छियै लड़की, तोरा एक सए बेर कहै छियौ हम जे छौड़ा मुनसा आइ काल्हिके छै गाँवके, ताहिमे आओर खच्चर छै, तू बचि कर तऽ तू तऽ चल चल चल। आब ई तेहन छौड़ा छै जे बैगन आ कोबी लैत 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 आ माथा हमर खोइतै। है सुनू ने। हाँ। अहाँके भाय नहि छलखिन बड़का? भाई? हाँ। हाँ हाँ। मोटरसाइकिल वाला? हाँ। तऽ वएह कहलखिन कि जे हमर छोटका भाय घरे छै, से जाओ दऽ देबै कोबी सबटा। लेबै ना, पहिले माल हमरा पसंद होतै तब ने लेबै। है सुनू ने। हाँ। बौआ अहाँ एहने यौ हमरा से दूर भए के बैठू। देखियौ एना गोसेबै तऽ फेर सौदा नहि बिकत। हम सब भेलियै ग्राहक, आ ग्राहक के प्यार से नहीं बात करबै तऽ कीन ने लिअ यौ जल्दी। कीन लेबै ये। हम पहिले चलि जाइ हमरा छियै। पसंद तऽ करे दिया ना, साइज तऽ नीक जकाँ से हमरा टोहे दिया ना, तकर बाद तऽ हम सबटा कीन लेबै। अहूँ के दाम लगा देब, अहाँके सामानो के दाम यौ लगा देब। हमरा लाइन नहि मारू, ऑलरेडी हमरा 10 गो बॉयफ्रेंड छै। देखियौ हम लाइन नहि मारै छी, हम करेंट मारै छी। ओहिसँ पहिले जतऽ जाइ छी ओतऽ हमर पीछा लोक पड़ि जाइ छै। ए, तू कम बोल ना, ई बम बताओ ना हाफ दिमाग के छै, आ धो लेतो पीछा तऽ एतऽ की घरो तक नहीं आइये। छोड़तौ। सामान ए, में एकरा हम अपन बॉयफ्रेंड के बोला के पिटाई खिएबै गे, तू ये चुप ना। गोरकी ये सुनू ना, सामान में छेद भेल है ये। है यौ, से की छै एहि एहि कोबी में पिल्लू धऽ लेलकै रहै, कि लेकिन मूसा उसा घुसि गेल है? नहीं नहीं नहीं। आँय? नहीं नहीं, छोटके घुसले रहे। मुसरी। ए दादा कनि काटि के फेंक देब, ओते बेसिए दऽ देब माँ के। जुट्ठा सामान हमरा खाय के आदत नहीं है, ताजा ताजी वाला देखाओ। देखियौ सुनू, अहाँके हम कहै छी, देखियौ ई हमरा बहिन से कम दवा छै, देखियौ तऽ। एकर साइज ठीक है छै ने? सेम टू सेम अहाँके बहिन के चबूतरा रहित लागि रहल है। देखियौ देखियौ। देखियौ एना मारबै तऽ मुँह फेर सम्हारि के बाजू यौ, अहाँ सामान किनै के सामान कीनू जल्दी। मंगला बौआ। हाँ। अहाँके कहि देली हन, हमरा अहाँ केकर मजाक खरूबा कऽ लै खरूबी छली तऽ कऽ लै झिझियाइ छली। है यौ बौआ पोता भौजी के लऽ जाउ कहलियै। ने धिया पुता के छड़ा हेक देलक अनागना में बच्चा सब भतीजा भतीजी सब। यौ एक बार ओते कथी ला जन्मेलियै, सबटा अहीं के छियै। हाँ। 50 गो धिया पुता उ कतऽ हम छियै? हम सोचै छियै जे हमरा साथे केकरो टाका फिट भऽ जेतै ने तऽ यौ ओकरे से हम बूढ़ बियाह भए कऽ लेब। गेलियै। ए, अखने बूढ़ भेलियै, अभी तऽ हम 16वां अथी चढ़ि के 17वां में अभी घुसबे केलियै हन। बाप रे बाप, माने पड़त। 17 साल हमर उम्र भेल हन, ज्यादे हमर उम्र उमर नहीं एक है। 55 के आइ बात सुनू। करै छी, बचपन नहीं तऽ बात करै छी अहाँ। अहाँके कोबी लेबाक तऽ ई लिअ ने तऽ है चल गेल। ए, सुनू ने, ए तारा बहिन कथा इधर करले नहीं सुनू, हम एलियै। इधर सुनू ना, अहाँ अहाँ से हमरा जे है दूर हटि के बात करू ने यौ। दूर हटि के करै छी। एनिया एनिया एनिया। देखियौ देखियौ एना करबै तऽ सौदा नहि आइ बिकत। सुनू ना, कहि देलहुँ ने हमरा बहिन के अहाँ हाथ नहि पकड़ू, तखन से अहाँके दूर देख हट रहल छी। छौरे तोरा बजर गिरे बौरे। सुनू ना, जखनी से अहाँके हम देखलहुँ हन दिल में हमरा कुछ कुछ होय लागल हन। अपन दिल के सम्हारि के मंगला कथी होइ छै रे? बाबू हाँ, कोबी के साइज देखै छियै, बंदा कोबी। कोबी के साइज देखै छियै। सब्जी देखा तऽ वाली साइज अहाँ ठीक गिरा है? लियौ ने। साइज ठीक है? अरे बजे कथी है रौ? पत्ता कोबी है। की रौ? गिरावट ई अभी नया कंपनी से बने के अइले हन ई कोबी, बुझलखिन? केकरो बाड़ी झाड़ी में नहि उपजै छै, एहन हाइब्रिड वाला छियै कोबी, बुझलखिन? हमरा तऽ बुझाइया माल चाइना के लगे हो रौ। हाँ तऽ वएह लेबे के लिए रे हम। अते साल से उपजबै छियै कोबी, एहन तऽ नहि होइ छलै ग। रंग बिरंग के मिलते हैं, क्वालिटी में मिलते हैं, वैरायटी में मिलते हैं, स्टाइल में मिलते हैं, डिजाइन में मिलते हैं, जेहन तखन बाबू। तेहन मिलते हैं। देखी ई छै सुन हमरा ना। बाबू बाबू हो, ई कथी बैगन है रौ? बैगन बाबू। हाँ। जब बेटा यहाँ पर माल पसंदे कर रहल है तब बाप के कोन काम है, जाना जल्दी कर, जे लेके हो से लऽ लगा सबके जादे और जगह बेचते। पहले हमरा पसंद होते तब ना, डीठ घरे ने छियै हम, जे सामान हमरा पसंद होते दुनू में से एगो के हम लऽ लेबै, माने सामान लियौ, बुझलौ? हाँ। हमरा बेचे ले जाय के ये, ओहिना हमरा घर में अरे एकटा भरि छोड़ि गाँव जे देलक हन। घूमब। भाव तोड़ के लिहे। हाँ तोड़ के लेबै। आ जल्दी कर, एकरा खोलि के लेबै। गहूम बाग करे के जल्दी कर जे। आइ कोबी के कहूँ खोल के लोक लेलकै है ना? देखबै ने अंदर में सड़ल है कि पिलुआ है कि की है जे। अच्छा हाँ लियौ ने, लियौ जल्दी लियौ, कर लियौ बाबू। बौआ। हाँ तू जा ना अभी। अच्छा है। हाँ गहूम छीटे के बोली कि ने बिया खेत में। हाँ हाँ तू जल्दी कर, हम वजन करै छी बोली अहाँ सबके जल्दी जे लेके हो से ले। ठीक है ठीक है। ये मंगला बौआ। हाँ जल्दी लियौ, बुझलौ? 6 महीना के छौड़ा दूध ला केहू केहू करैत हेतै हमरा घर। सुनू ना। हाँ। अहाँ चिंता कैला करै छी, सब गे सामान दीदी हम जल्दी लऽ दही ना, जीजा चलि एतौ बोल। सुन ना, सब सामान लऽ लेब। अहाँके जे सामान हमर बाबू लऽ लेत आ बहिनके सामान हम लऽ लेब, चिंता केला करै ई छी? कथी कहै छौ गे दीदी? अहाँके दिमाग घसकि गेल यौ। हम कोना नहि बुझै बाजै छियै ओकर छी? भाषा। देखियौ, कोन सा हम गलत बात बाजि देलियै? अरे अहाँके बैगन हमर बाबू लऽ लेतै, अहाँके बहिनके कोबी हम लऽ लेबै। अच्छा, तऽ कहिया भिन्न भऽ गेलियै बौआ बाप से यौ? भिन्न नहि भेलियै, यानी सब कोई पारा पारी सामान खरीद के लाबै छै घर में। कहियो भैया लाबे, कहियो हम लाबै छै, कहियो बाबू लाबे। पार लागि गेलै तऽ घर सुनू में। ना, अहाँके बहिन के सामान हम यौ, कोना में जाके हमरा बुझली कि नहि? करकिया मरकिया जेहन है भेट दे हमरा कल तोर हम हमरा नाम घिना देले छी। हैं? अकरा मारै छली, एकरा मारै छली। आइ सुनते हम सब जे बेचै लए एबै, एहिना एहिना जे कुत्ता बिलाइ छौड़ा सब जे छेड़खानी करतै आ तऽ के केना के जीतै गरीब लोग? हमसब गरीब जरूर छी, पौनी पसारी के काज जरूर करै छी, बेच कऽ खा लै छी, लेकिन हमसब गलत नहि छी। समझली कि नहि? सम्हारि लिअ बेटा के। बाबू हो। तू बाबू हो। सुन ना, सुन। नाक कटवा देबा तू हमर। बाबू, बड़का चबूतरा वाली हमरा बड़ा पसंद छलै, ओकरे से हमरा बियाह करा दो ना। ओहो से मोट से करवा देबो तोरा, बुझली कि ने? जे तोरा उठबो नहीं कर दो तेहन से करा देबो हम तोरा। हमरा कुछो दहेज नहीं चाहिए, लेकिन लड़की हम तोरा वास्ते मोट के कर देबो, बुझली कि ने? मोट की नहीं चाही, ऊ छलै साइज ओकर ठीक छलै सोर से पोर तक, ओकर कोबियो के साइज ठीक छलै। काज होइ छै ओकर अथी कोबी देखे लए भैया कोबी। तोरा हम 2 दिन में बियाह कऽ के हम देखै छियै, हम गहूम बाग के नाम छोड़ि दै छियै। पहिले एकरा बियाह लायब कथा लए सटै छियै, तब आब हम एकरा हम देखै छियै छड़ा के नाक में दम कऽ देना, जहाँ कोई अबै है कि लाइन मारऽ लगै।